की यौ मिथिलावासी सब कहियौ फकरा अबैया अहाँ सबके? आइ एगो फकरा हम अहाँके कहै छी, एकर जे मतलब हेतै ओ कमेंटमे बताबऽ पड़त, बुझलियै? तऽ सुनू फकरा, अपना मिथिलाके बड़ फेमस फकरा छै। तार सनक गाछ, तलवार सनक पत्ता आ माथामे जट्टा कोरामे बच्चा, ई कोन गाछ छथिन? आँय, ई कोन गाछ छियै से कहू। तार सनक गाछ, तलवार सनक पत्ता आ माथामे जट्टा कोरामे बच्चा, ई फकरा छियै अपना मिथिलाके, लेकिन ई एगो गाछक वर्णन छै। फेरसँ कहै छी, तार सनक गाछ, तलवार सनक पत्ता, माथामे जट्टा, कोरामे बच्चा, ई कोन गाछ छियै? आ हिल्ट जँ कहब तऽ कहै छी ई ओहि चीजके गाछ छियै जाहिमे अनाज होइ छै। तऽ आब एते हिल्ट तऽ दऽ देलहुँ, कमेंट कऽ कऽ बताउ ई कोन गाछ छियै। देखू मिथिलावासी सबके कते फकरा अबैया। हम तऽ आब बूढ़ सूढ़ छियै तऽ हमरा तऽ बड़ फकरा अबै छै, आ जँ नीक लागत तऽ हम रोज एगोके फकरा पूछब। आब एकर जवाब कनि दियौ जे कोन गाछक छियै ई? तार सनक गाछ, तलवार सनक पत्ता, माथामे जट्टा, कोरामे बच्चा, अनाज छियै कोनो गाछ। आब कहै की यऽ एकर अर्थ की छै से कमेंटमे। जय मिथिला, जय मैथिली।